जय मिथिला। देखियौ, मधुबनी दरभंगा के जे लोक छथिन ओ अपने टा के मैथिली बुझै छथिन। हम जे सीतामढ़ी या बेगूसराय छै या दलसिंह सराय छै या सहरसा, सुपौल, मधेपुरा, किशनगंज, ई सब छै। एहि यात्रा के जे नेतृत्व कऽ रहल छथिन ओ बेगूसराय। हम सब जे मानै छियै मिथिला पूरा चारू कात भागलपुर तक मानै छी, लेकिन बहुत सारा लोक एहि पर बहुत रास रंग के प्रश्न करै छथिन आ मधुबनी दरभंगा दरभंगा तक सीमित रहै छै। हुनका सब लए अहाँ की कहऽ चाहै छी? कनि नाम परिचय सेहो। हमर नाम छी रेखा झा। हमर नैहर भेल शिवीपट्टी आओर सासुर भेल झिटकियाही। हम अखन नोएडा दिल्लीमे रहै छी लड़काके संग। हमर ई अछि जे बेगूसरायके भऽ कऽ कृष्णानन्द झा ई मिथिलाके जन जागृत प्रचार केलखिन। पुनौरा धाममे ई चीज हमरा मन्दिर बनय, सभगोटा जागरूक होइ, चलू सङ्गे सब हमसब मिल कऽ जा रहल छी, बहिन सब, हँ, सब भाय बहिन। तऽ किए नहि सहरसाके आदमी जागरूक होइए एहि बातके लऽ कऽ? किए नहि भागलपुरके लोक जागरूक भेल? किए नहि अहाँके अथी मुजफ्फरपुरके लोक अथी भेल? किए नहि समस्तीपुरके लोक हमरा एहिमे सहयोग करता? हँ, सबके सीता जननी छथिन। सब सीताके हम हरदम घरमे सीताराम सीताराम करै छी आ हुनकर जन्मस्थली जे छनि, जतयसँ ओ राजा जनक जे हर चलेलथि, ओहिसँ जे निकलल छथिन जानकी जी, ओहिठामके पुनौरा धामके हमसभ केओ नहि जानि रहल छी। ई हमरा सबके ओहिठाम सभगोटा चलू, आउ। हमसभ आग्रह करै छी, जते जनसंख्या जतेसँ जते हुए सभगोटा आबै जाइ जाउ। माय, बहिन, काकी, दीदी, नानी सब आउ आ हम सभगोटा ओहिठाम। कहिया आउ? 13 तारीखके अबै जाइ। की अपील करे समस्त के कहियौ, समस्त मिथिलावासी सँ? हम ई कहै छियनि जे समस्त मिथिलावासीके जागरूक हो, जतऽ छी, चाहे बम्बई होय, दिल्ली होय, अमेरिका होय, रूस होय, लंदन होय, जते मिथिलावासी छी, चाहे जे कोनो प्रान्तमे होय, कोनो देशमे होय, चाहे कोनो जिलामे छी, सभगोटा जागरूक हो कऽ सीता जननी जे छथि तिनका जे छै से अहाँ सब सबठाम अपन अपन ओहिठाम घंटी बजाउ, सबके जगाउ, मैथिल सबके। पुनौरा धाम सीतामढ़ी धाममे सीताके 13 मार्च। 13 मार्च के जे जतऽ छी कम नहि हुए, नहि पहुँच सकी तऽ मैसेज दियौ। एहि जन जागृति बेसीसँ बेसी लोक शेयर करियौ ग्रुप के। अथी करू। जहिना रामलला छथि तहिना सिया धिया छथि, सिया धिया छथि आओर हमरा संगे सेहो एकटा धिया चलि रहल छथि एहि यात्रामे। एहि यात्राके एहि धियासँ हम पूछऽ चाहबै। बौआ, अहाँके की नाम? हमर नाम सिद्धि प्रिया भेल। की? सिद्धि प्रिया। सिद्धि प्रिया। पूरा परिचय दियौ। पूरा गाँव कतऽ भेल? हमर घर भेल सीबी पट्टी। अहाँ पढ़ै छी? जी। कोन क्लासमे छी? हमर बीएससी भऽ गेल अइ। बीएससी भऽ गेल अछि। अहाँ ई जानकी ज्योति यात्रा जे चलि रहल छै, एहि मध्य किछु बाजऽ चाहै छी? जी। जी, कहियौ। कहियौ। हम सब मिथिलावासीसँ आग्रह करै छी कि अहाँ सब 13 तारीखके पुनौरा धाम आउ। हमसब सब गोटे एक संगे मिल कऽ पुनौरा धाम जाकऽ जानकी मन्दिर, जानकी जीके मन्दिरके स्थापना करी, सब सहयोग करू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हाथ जोड़ि कऽ जय सियाराम। जय सियाराम। चलू चलू पुनौरा धाम। जय सियाराम, जय जय सियाराम। चलू चलू पुनौरा धाम। जय सियाराम, जय जय सियाराम। 13 मार्च के दिन बिसरबै नहि। जय मिथिला। जय मिथिला। बिसरबै नहि, भूलबै नहि। 13 मार्च के धिया, माता, बहिन, भाय, सिया सब, अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि 13 मार्च के दिन इतिहास लिखियौ मिथिला के। आउ एक मंच पर। हमरासँ अहाँके नाराज भऽ सकै छी। जँ 13 मार्चके नहियो पहुँच पाबी तऽ 13 मार्च के बादो जाकर दर्शन जरूर करू। जय मिथिला। ई भावना हुए कि हम रामलला के दर्शन करी, ओहिसँ पहिले अपन भावना के जगाउ कि हम सीता के दर्शन करब। जय जय सियाराम। जय जय सियाराम। पहले सीता तब राम, पहले सीता तखन राम, और पहले राधा तखन श्याम। हाँ? जय।